संजय भैया हो। की बौआ की? एमर सुना ना। उमर दे कथी कहै छा? एमर आबा ना। हाँ आब कहलियो गे संजय भैया, ला ना ओहि पर बैठन, ओहि पर बैठन, बैठन। कहलियो गे की हमर बाऊ नहीं मिले हो। तोहर बाबू? हाँ। मिली है हमरा बराबर। बराबर मिली हो। कहलियो गे तीने दिन पर दाढ़ी कटबी छियै, मोछ कटबी छियै, बात के की कहियो, तोरा नहीं कहबी तऽ हम केकरा जेबी? तऽ दाढ़ी कटबै छा, मोछ कटबै छा, आँय, तऽ सैलून में तऽ आयले छा, तऽ चिकना आ फेशियल के सेहो करा ला। बात ऊ नहीं संजय भैया, तो बात के पकड़ हो। बात ऊ नहीं है तऽ आखिर बात की है हो? बात ऊ है कि ठंडा मौसम है, बड़ हाँ, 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 ठंडा हाँ, हाँ, लगे है। ठंडा तो है, ठंडा है, हम घूरा ताप पर है, हमरो ठंडा है। घूरा टाइप लेबे आ राति में जे जाइ छी सुत तखनी जे ठंडा लगे। बियाह करे के मन है?